आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब याकूब के पोथी के दोसर अध्याय के में आबि गेल छी आर आजुक दिन हमरा सब एहि दोसर अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 4 पद धरक के अध्ययन करब। एहि अध्याय के प्रथम 13 पद में याकूब एहि बातक बताबऽ जा रहल छथि जे अहाँक व्यवहार कोन तरह करबाक अछि, समाजक प्रत्येक प्रक्षेत्र में व्यवहार कोन तरह काज करैत अछि। एहि बातक ऊपर याकूब हमरा सब गोटे के समझा रहल छथि, सिखा रहल छथि। मान लियौ अहाँ धनिक मनुखक संगे रहैत छी आ हुनका सँ कोनाहित करैत छी तऽ व्यवहार की हैत। अहाँ गरीब लोकक संगे कोन तरहक व्यवहार करबेक अहू बातक ओ बता रहल छथि। आर सर्वसाधारणक संगे अहाँ कोन तरहक व्यवहार करब, अर्थात अहाँके कोन तरहक व्यवहार करबाक अछि। एहि प्रभाग में गरीबी के ऊपर परमेश्वरक युद्धक विषय में बतावल गेल छनि। आ प्रभु धनिक लोकक ऊपर सेहो व्यवहार कऽ रहल छथि, अर्थात हुनका संगे गप कऽ रहल छथि, बातचीत कऽ रहल छथि। ई परमेश्वरक धनिक आ निर्धन दोनोक लेल युद्ध छनि। हुनक गरीबी के प्रति युद्ध सेहो छनि जे सांसारिक सरकार सँ कनेक फरक अछि, कनेक अलग अछि। गरीबी आ अमीरी दुनू अभिशाप भऽ सकैछ। ध्यान दियौक, गरीबी होइक बा अमीरी होइक दोनों एक वक्त में आबि कऽ, एक काल में आबि कऽ अभिशाप बनि सकैछ। किएक तऽ अमीरी आ गरीबी दोनों एहि विधा में बड संतुलनात्मक विधाक वचनक जन्म दऽ दैत अछि। नीति वचनक लेखक कहैत छथि, नीति वचन 30 अध्याय के 8 पद में, अर्थात व्यर्थक झूठा बात हमरा से दूर राखू आ नहि तऽ हमरा निर्धन कऽ दिअ आ नहि धनिक, प्रत्येक दिन हमरा रोटी खुआबल करू। नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 8 पद में प्रभुक महान दास एहि बातक व्यक्त करैत छथि। अर्थात पवित्र पोथी बाइबिल में एहि बातक बताओल गेल अछि कि हे प्रभु, नहि तऽ हमरा बेसी धनिक आ नहि तऽ हमरा बेसी गरीब बनैयौक। आ जे लोकक पासमे पहुँचनाइ बा मुश्किल अछि, ओ एकदम निरीह और निराधार लोकक हुनका सभक लगमे वचन पहुँचौनाइ बड कठिन अछि। अर्थात नहि हम एहि बातक करी आ नहि हम ओहि बातक करी। वास्तविक समस्या संसारक अछि धनक विषम वितरण। ध्यान दियौक, वास्तविक समस्या जे संसारक आजुक युगमे अछि ओ थिक धनक विषम वितरण। अर्थात जतेक प्रजाति संसारमे छथि हुनका बीचमे धनक बड विषम वितरण भेल छनि। जेनाकि हमरा सभक देशक जनसंख्या बड द्रुत गतिसँ बढ़ि रहल अछि, मुदा वास्तविक समस्या अपना देशक इएह थिक कि धनक विषम वितरण अछि। एहि द्वारा सबठाम मारकाट मचल अछि। ई बहुत लोग जे विद्वान सब छथि, अर्थशास्त्री सब छथि, हुनक ई मत छनि आ प्रभुक वचन सेहो एहि बातक दिस इशारा करैत अछि। किएक तऽ धनिक लोकक आनन्द मनाबैत छथि और गरीब लोग बड अकाल और दुविधामे रहैत छथिन। धनिक आर बेसी धनिक भेल जा रहल छथि आर गरीब आर बेसी गरीब भेल जा रहल छथि। परमेश्वर एहि अध्यायमे बड आगाँ जा रहल छथि, एहि बातक बताबऽ जा रहल छथि जे ओ गरीबक तरफदारी कऽ रहल छथिन। हम एहि बातक बतायब बा आनन्दित भऽ जायब कि प्रभु अहाँक आनन्दके पूरा करऽ जा रहल छथि। प्रभु यीशु मसीह कहलनि कि हम एहि द्वारा एहि संसारमे अयलहुँ हेँ जाहिसँ अहाँके भरपूरीके जीवन भेटैक, जिनगिए नहि मुदा भरपूरीके जिनगी भेटैक। आब जे हुए, प्रभु यीशु मसीह एहि संसारमे एहि द्वारा ओ बाजि रहल छथि कि अहाँ चलि। धनिक आ धनिकक पुत सेहो एहि संसारमे खूब उधम मचौने छथि, मुदा गरीब आ गरीबक धियापुता बड तकलीफमे रहैत छथि। हुनका हृदयमे बड दया रहैत छनि। यीशुक जन्म चानीके वा चम्मचमे मुँहमे नहि भेल रहनि, हमरा लोकनि जानै छी। अर्थात प्रभु यीशु मसीहक जन्म चानीके चम्मच मुँहमे नेने नहि भेल रहनि। अर्थात हुनक जन्म बड अमीर घरानामे नहि भेल रहनि। हुनक जन्म एकटा किरायाके बाड़ीमे भेल रहनि। ओ एकटा अदना मनुखसँ रोटी खौने रहथि, मंगने रहथि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी पवित्र पोथीमे। ओ एकटा किरायाके घरमे जन्म लेने रहथि जे हुनका संगे ई भेल रहनि, किएक तऽ हुनक माय बाबू बड गरीब छलाह। हमरा सब एहिठाम संसारिक यीशुके गप कऽ रहल छी जहन ओ हाड़ और मौसमे एहि संसारमे आयल रहथि। मत्ती रचित सुसमाचार 8 अध्याय के 20 पद में एहि बातक बताओल गेल अछि। ओ संगे गप केने छलाह। ओ कहैत छथि कि लोमड़ीक लगमे मान अछि आ चिड़ैके लगमे खोता अछि, मुदा मनुखक पुतक लगमे तऽ माथा लुकेबाक सेहो धर नहि अछि वा कोनो उपाय नहि अछि। ओ एकटा सिक्का लऽ कऽ सत्यक उजागर करैत छथि। ओ एकटा भाड़ाके गदहा लऽ कऽ यरूशलेममे प्रवेश केने छलाह। ओ एकटा किरायाके कोठी लऽ कऽ शब्दक पावन बनौने छलाह। ओ भाड़ाके क्रूस पर मारल गेलाह। ई तऽ बरब्बा रहैत, ओ हुनक नहि रहनि। ओ एकटा किरायाके कब्रमे गाड़ल गेल छलाह। ई तऽ यूसुफके आनबाक रहनि। आ जहन हम महाविद्यालयमे छलहुँ हेँ ओहि कालमे एकटा प्रचारक आबि कऽ एहि बातक बताबै छलाह कि गरीबीके कोना कऽ हटाओल जा सकैछ। अर्थात गरीब लोग जे संसारमे छथि ओ कोना कऽ प्रभु यीशु मसीहसँ आशीष पौताह। आशीषक विषयमे ओ बताबै छलाह। ओहि कालमे हम बड गरीब विद्यार्थी छलहुँ हेँ, वास्तविक गरीब विद्यार्थी। हम मजूरी कऽ कऽ कोनो तरहे ओतऽ पढ़ैत छलहुँ हेँ। एहि बातक हम बड नजदीक विधामे देखने छी जे गरीबी की होइत अछि। ओ मनुख आराधनालयमे साँझके रोज पढ़बैत छलाह, अर्थात जे ओ शिक्षक रहथि। ओ बजलाह कि जँ अहाँ प्रति बरख एहि तरह कऽ सकै छी तहन अहाँ प्रभुक संगे रहि सकलहुँ हेँ। अर्थात जतेक धनिक लोक छथि, जँ ओ अपन कमाइमे सँ किछु भाग गरीब लोकक लेल रोज ईमानदारीके साथ छोड़ैक, तहन गरीबक गरीबी दूर भऽ सकैछ आ राष्ट्रक बाजार गर्म भऽ सकैछ। मुदा लोक नहि कऽ रहल छथि आ नहि एहि तरहक कानून व्यवस्था कतहु एहि संसारमे अछि। अर्थात नहि एहि तरहक कानून व्यवस्था कतहु कोनो देशमे संसारमे छैक। ओहि कालमे ओहि जमानामे ई प्रचारकक लेल बहुत बेसी ओ टाका पाबैत छलखिन। जहन ओ बतौलथि कि हुनका कतेक टाका भेटैत छनि, तहन हमरो मनमे कनि लोभ भऽ गेल। प्रभुके एकटा महान दास एहि बातक गवाही दऽ रहल छथि, ई हम अपन बात नहि बाजि रहलहुँ हेँ। आ हुनका लगमे हमरा हेतु किछु समाद नहि छल वा नहि रहनि। गरीब आशीष पाबि सकैत छथि, एहि बातक लऽ कऽ ओ पवित्र पोथीसँ बाजै छलाह। अर्थात ओ एहि बातक जनेबाक प्रयास कऽ रहल छलाह कि हमरा लोकनि कोना गरीबीके दूर कऽ सकैत छी। अच्छा, कालान्तरित बातक लऽ कऽ किएक ओहि बातक बाजैत छलाह कि परमेश्वर गरीबक आशीष देबाक लेल एहि संसारमे आयल रहथिन। मुदा गरीबी एकटा अभिशाप अछि, एहिमे संदेह नहि, एहिमे एको रत्ती शक नहि। मुदा गरीबो लोकके बड नीक जिंदगी जीबाक जरूरत अछि, अर्थात अपन जिंदगीके आत्मिक बनेबाक आवश्यकता अछि। धन सेहो अभिशाप भऽ सकैछ, ध्यान दियौक। आब अहाँ कहबै कि जे सम्पूर्ण संसारक सब धनिक लोक बड आनन्दित छथि, सेहो नहि। धन सेहो बहुत बेर अभिशाप बनि जाइत अछि। एहि बातक जनक याकूब देखौने छथि। पौलुस कहैत छथि, टाका समस्त बुराइक जड़ अछि। पहिल तिमुथियुसक पोथी 6 अध्याय तकर 10 पद एहि बातक व्यक्त करैत अछि। किएक तऽ संत पौलुसके एहि बातक बड विषम अनुभव रहनि, किएक तऽ स्वयं संत पौलुस एहि संसारक समस्त सुख भोग के देखने छलाह, किएक तऽ समस्त रूपे बहुत सशक्त आ बहुत बेसी आसक्त रहैत। जहिया ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे नहि ग्रहण कयने छलाह, जाहि कालमे ओ साउल रहैत ओहि कालमे ओ पौलुस नहि भेल रहैत। एके संगे एहि बातक ओ मायने नहि रहैत। अहाँ अपन टाकाके गलत वस्तुके खरीदऽमे वा कीनऽमे खर्च कऽ रहलहुँ हेँ, तहन अहाँ जरूर एक दिन दुःखमे पड़ि जायब। किएक तऽ बहुत बेर लोग एहि तरहक आदत अपन धियापुताके दऽ दैत छथि आ तहन कालान्तरमे हुनक धियापुता खराब भऽ जाइत छनि। एहि बातक गवाही आजुक संसारक समृद्ध देशमे सबठाम अछि। मत्ती रचित सुसमाचार 6 अध्याय के 19 पद में एहि बातक एहि परिप्रेक्ष्य में बाजल गेल अछि। अपना लेल ने एहि धरती पर धन इकट्ठा करू वा नहि करब, जतऽ कीड़ा और काय खाइ जाइत अछि आ जतऽ चोर सेंग मारि कऽ लऽ जाइत अछि और चोर चोराबैत अछि। मत्ती रचित सुसमाचार 6 अध्याय के 19 पद एहि बातक बाजि रहल अछि। समस्त बैंक जतऽ अहाँ अपन टाका राखैत छी, मुदा हमरा लोकनि ई बुझैत छी कि बैंकमे हमर टाका अछि, बड़ सुरक्षित अछि। जहन प्रभुके ओ बात आबि जेतैक, जहन सम्पूर्ण संसारक उद्धारक बात चलऽ लागतैक, अर्थात न्यायके बात चलऽ लागतैक, ओहि कालमे सांसारिक बैंक नहि रहतैक। ध्यान देब, याकूब एहिठाम धनिक लोकक व्यवस्थाक ऊपर गप कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि हे धनिक लोक सब, अपन धनक ऊपर घमंड नहि करब। जेना कि नीति वचनक पोथी 30 अध्याय के 8 पद में बतावल गेल छल जे हमरा नहि तऽ बेसी धनिक बनायब आ नहि बेसी गरीबे बनायब। यह दर्शन समस्त विश्वासी के रहबाक चाही, नहि तऽ बेसी गरीबीए में हमरा राखू आ नहि तऽ बेसी अमीरिए में राखू। परमेश्वर गरीबक लेल समाधान खोजि रहल छथि, गरीबीके लेल समाधान खोजि रहल छथि आ बता रहल छथि कि अहाँ कोना कऽ अपन समाधान कऽ सकलहुँ हेँ। मुदा परमेश्वर नहि चाहैत छथि कि अहाँ गरीबीमे रहू। एक गोटे आबि कऽ प्रभुके मोहन दासके कहलनि कि यौ, हम तऽ जिंदगी भरि प्रार्थनेमे अपन जिंदगी बितेलहुँ हेँ, मुदा हमर गरीबी अखन धरि दूर नहि भेल अछि। आब तऽ हम वृद्ध भऽ गेलहुँ हेँ, आब हम की करी? समस्त धनक अनेरे लोकक दैत हम देखैत छी, मुदा हमरा केओ नहि दैत छथि। हम तऽ टकटकी लगा कऽ ताकैत रहै छी। तहन प्रभुके मोहन दास हुनकासँ कहलनि कि यौ, अहाँ किएक दोसराके धनक टकटकी लगा कऽ देखैत रहै छी? एहि दुआरे परमेश्वर अहाँके नहि देने छथि। अहाँके तऽ टकटकी लगा कऽ अपन यीशुके देखबाक चाही जे अहाँके उद्धारकर्ता छथि, अहाँके समस्याके समाधान छथि। हुनका दिस अहाँ ताकियौक, अहाँके मन ओ पूर्ण कऽ देताह। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि हम एहि दुआरे एहि संसारमे आयल छी जाहिसँ अहाँके आनन्द पूर्ण होइक। हमरा लोकनि बहुत बेर परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास नहि करैत छी आर अनेरे एम्हर ओम्हर चलैत रहैत छी। याकूबक पोथी तकर 2 अध्याय 1 पद में एहि तरह बताओल गेल अछि, हे हमर भाई सब, हमर महिमा युक्त प्रभु यीशु मसीह के ऊपर अहाँके विश्वास पक्षपातक के साथ नहि होइक। ध्यान दियौक, हे हमर भाई सब, हमर महिमा युक्त प्रभु यीशु मसीह के ऊपर अहाँके विश्वास पक्षपातक के साथ नहि होइक। प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास करबाक विषय में ओ बाजल गेल अछि कि अहाँके कोन विधा में सार्वजनिक रूपे अपन समस्याक समाधानक हेतु अपन प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास करबाक अछि। ध्यान दियौक, याकूब हुनका अपन एहि तरह बाजि रहल छथि जेना ओ हुनका बाजैत छलाह। हमरा लोकनि जनैत छी कि वएह याकूब छथि जे प्रभु यीशु मसीह के अर्ध भाई छलाह। अर्ध भाई द्वारा हम बाजि रहल छी किएक तऽ दोनो एके मेघ द्वारा एहि संसारमे आयल रहथि, मुदा यीशुके जन्म पवित्र आत्मासँ भेल रहनि आर याकूबक जन्म पति पत्नीक संयोग से भेल रहनि, अर्थात हुनक जन्म संसारिक रहनि आर यीशु के जन्म संसारिक नहि रहनि। प्रभु बाजि रहल छथि, एहिठाम प्रभु यीशु मसीह पूर्ण ईश्वरत्वक ऊपर बाजि रहल छथि। एहिठाम याकूब प्रभु यीशु मसीह के पूर्ण ईश्वरत्व में देख रहल छथि आ विचार कऽ रहल छथि। जेनाकि संत पौलुस हुनका देखौने रहथि कि ओ पूर्ण रूपे 100% ईश्वर छथि। एहि बातक एहि विधा में व्यवहारिक रूपे याकूब हुनका देख रहल छथिन, किएक तऽ ई दुनू एके घर में बढ़ल छलाह, अर्थात एके धर्मशास्त्र पढ़ैत छलाह, एके अवस्था में रहैत छलाह, किएक तऽ हुनका प्रभु यीशु मसीह के समस्त ओहि मानवीय विधा के जे नान्हे टा से हुनका जानकारी रहनि। याकूब एहि बातक ऊपर जोर जा रहल छथि कि हुनका पूर्ण ईश्वरक संज्ञा देवल जा सकैछ, ओ पूर्ण ईश्वर छथि, एहि बातक ओ साबित कऽ रहल छथिन। आ इएह तऽ ओ मुकाम छल जतऽ प्रभु यीशु मसीह अपन भाइक संगे अपन महिमाके प्रकट कयने रहथि, अर्थात प्रभुके व्यवस्थाके आ तकर गुणवत्ताके ओ अपन जिंदगी प्रकट कऽ के महिमा रहित विचार नहि कयलथि, मुदा प्रभुके सम्पूर्ण महिमा देलनि। कालांतर में याकूब बड पैघ विश्वासी भऽ गेल छलाह आर प्रभु यीशु मसीह के ऊपर सम्पूर्ण रूपे अपन जिंदगी दऽ देने रहथि। अब यह प्रभु यीशु मसीह थिकाह जे महिमा के पिता भऽ कऽ हुनका सन्मुख में ठाढ़ छथि। कालांतर में ई बात भऽ गेलैक। आ जाहि बातक एहिठाम याकूब बाजि रहल छथि ओ प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास करबाक विषय में नहि बाजल गेल अछि आ ठीक लागने अछि आत्मिक बातक ऊपर गप कऽ रहल छथि। कलीसिया के कोनो छोट बात नहि अछि, अर्थात कलीसिया कोनो छोट गप नहि बुझियौक, किएक तऽ कलीसिया में जहन अहाँ जुटैत छी तहन अहाँ प्रभु के परिवार में जुटैत छी आ लोक अहाँके लेल प्रार्थना कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीह के गवाही छनि, प्रभु यीशु मसीह के आज्ञा छनि, प्रभु यीशु मसीह के सलाह छनि, प्रभु यीशु मसीह के निवेदन छनि कि हे समस्त मनुख जाति, प्रभु अहाँके बाजि रहल छथि, अहाँ हुनक शरणागत भऽ जाउ। आवश्यकता अछि कि हमरा सब गोटे प्रभु के शरणागति भऽ जाउ। एकटा दोस्तीक जकाँ एकटा प्रेम में आबि कऽ याकूब समस्त विश्वासी के यीशु के झंडा के नीचा में अयबाक लेल आह्वान कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि हे दुनिया के धनिक आ गरीब लोग आ साधारण लोग सब केओ मसीह के झंडा के नीचा में आबि जाउ। एहि बातक आह्वान याकूब कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि जाबे धरि अहाँ व्यवहारिक विश्वासी नहि बनबेक, जाबे धरि अहाँके विश्वास अहाँके काजसँ प्रकट नहि हैत, ताबे धरि अहाँ यीशु मसीहके विश्वासक अपन जिंदगीमे प्रकटीकरण नहि देख सकलहुँ हेँ। याकूब बाजि रहल छथि कि अहाँके विश्वास अहाँके काज बताबत कि अहाँ कतेक विश्वासी छी। यहूदी और गैर यहूदी सब केओ प्रभु के झंडा लऽ कऽ हुनका नीचामे आबि जाउ। यूनानी और जतेक सदुकी सब छी सब केओ हुनका झंडा लऽ कऽ चलि आउ। दोसर गप में संसार में जतेक स्त्री आ पुरुष आ धियापुता छी सब केओ मसीह के झंडा के लऽ कऽ हुनका अवस्था में चलि आउ, अर्थात हुनका शरण में आबि जाउ। आब सब केओ जानैत छथि कि मसीह जहन एहि संसार में देह में छलाह, अर्थात मनुखक देही में रहैत, तहन ओ अपन एहि बातक बतौने रहैत, अर्थात भ्रातृत्व के प्रेम, मातृत्व के प्रेम, वात्सल्य प्रेम, सब प्रेमक उद्घृत केने छलाह। किएक तऽ व्यवस्था सम्पूर्ण रूपे प्रभु यीशु मसीह के जिंदगी से पूर्ण भेलैक। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि आब पूरा भेल। हमरा लोकनि जहन प्रभु यीशु मसीह के वचन के देखैत छी, जहन ओ सूली पर चढ़ल छलाह, जहन ओ बजलाह कि आब पूरा भेल, आ ई बाजि कऽ ओ अपन प्राण त्याग देलनि, अर्थात जे देही लऽ कऽ संसार में छलाह ओ संसारिक देही के परित्याग कऽ देलनि। अर्थात दोस्ती और मिताई विश्वासी के बीच में रहनाइ बड आवश्यक अछि। जँ विश्वासी विश्वासी के दुख नहि बुझतैक तहन एक विश्वासी दोसर विश्वासी के गरीबी के कोना दूर करतैक। याकूब बाजि रहल छथि कि जँ केओ कलीसिया में गरीब छथि तऽ हुनक आदर करबाक छनि आ हुनक गरीबी के दूर करबाक लेल प्रयास करबाक अछि, खाली प्रार्थने में नहि मुदा व्यवहारिक रूपे। मान लियौ केओ भूखल छथि अहाँके लगमे अयलाह आर अहाँके लगमे भोजन नहि छै आर ओ बजला कि जे हम 2 दिनसँ भूखल छी, हमरा भोजन खुआउ, आ जँ अहाँ हुनका कहबनि कि आउ हम अहाँके लेल प्रार्थना करै छी, प्रभु अहाँके लेल भोजनक व्यवस्था करताह, आ प्रार्थना कऽ कऽ जँ अहाँ हुनका विदा कऽ देबनि तऽ की अहाँ वस्तुतः हुनका लेल प्रार्थना केलियैक? अहाँ ध्यान दियौक, अपन छाती पर हाथ राखि कऽ सोचियौक। प्रभु जानि बुझि कऽ अहाँक ओतऽ अहाँक द्वारि पर हुनका ओ पठौने रहथि, किएक तऽ अहाँक घरमे प्रभु भोजन वस्तु उपलब्ध रखने छथिन। अहाँ एक गोटेके खुआ सकलहुँ हेँ खास कऽ कऽ ओहि दिनमे, मुदा अहाँ हुनका नहि खोली। तहन अहाँ स्वयं देखियौ कि अहाँ हुनक गरीबीके ऊपर ध्यान राखै छी। की एहि तरहक प्रार्थनासँ हुनका जिंदगीमे कोनो फायदा हेतै बा अहाँके जिंदगीमे फायदा हैत? हमरा लोकनि बहुत बातक अर्थ बहुत बेर अव्यवहारिक भऽ कऽ देखै छी। एहि बातक ऊपर याकूब जोर दऽ रहल छथि कि हमरा सभक परमेश्वरक व्यवस्थाक अनुसार काज करबाक अछि। लैव्य व्यवस्थाक पोथी 19 अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। आ तकरा बादमे पतरस सेहो एहि पाठक पढ़ाबैत छथि आ सिखाबैत छथि। ओ एहि बातक बड सकारात्मक विधामे गप कऽ रहल छथि। एहिठाम एहि बातक याकूब गप कऽ रहल छथि कि अहाँके गरीबक प्रति बहुत सहनशील रहबाक अछि, बहुत संवेदनशील भऽ कऽ गरीबक प्रति प्रार्थना करबाक अछि आ जतेक सामर्थ्य प्रभु अहाँके देने छथि अहाँ प्रभुके सामर्थ्यमे अपन भाय बन्धुके लेल जे गरीब छथि हुनका लेल प्रार्थना करबाक अछि, हुनका सहायता करबाक अछि, प्रार्थनामे आर व्यवहारिक रूपमे दुनू। प्रेरितक पोथी 10 अध्याय तकर 34 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ ध्यान दऽ कऽ देखियौ। आ तहन पतरस बजलाह, आब हमर निश्चय भऽ गेल जे परमेश्वर किनको पक्ष नहि लैत छथि। प्रेरितक पोथी 10 अध्याय तकर 34 पद एहि बातक कहैत अछि। याकूब एहि बातक पद सिद्धिकरणमे उदाहरणक साथ बाजि रहल छथि। आ जँ केओ सोनाक अंगूठी आर नीक वस्त्र पहिर कऽ अहाँक सभामे आबैत छथि तऽ की हुनका अहाँ बड नीक जगहमे बैसाबैत छी? कि हुनका लगमे, हुनका पैरक लगमे बैसै छी? वा जँ केओ नीक वस्त्र पहिर कऽ नहि आबैत छथि तऽ की हुनका अहाँ ओतऽसँ भगा दैत छी? की हुनका अहाँ ओतऽ बैसऽ नहि दैत छी? एहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथी 2 अध्याय के 2 पदमे देखै छी। एहिठाम सभा शब्द आयल अछि। मसीही और यहूदी दुनू सभामे जोर भेल छलाह, भेल होयल रहैत। अर्थात ओहि कालक व्यवस्था छलैक कि ओहिठाम यहूदी और गैर यहूदी दुनू प्रभुक सभामे उपस्थित होइत छलाह। अर्थात ओतऽ कलीसिया दुनू लोकसँ भरल छलैक। अपन निजी जिंदगीके मुकाममे एहि बातक अहाँ देखियौ आ मिल कऽ अहाँ प्रार्थना करियौक, तहन अहाँ लोकक गरीबीके दूर कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा गरीबी दूर नहि हेतैक। एकटा मनुख सोनाक अंगूठीमे आबैत अछि आ खूब नीक वस्त्र पहिर कऽ आबैत अछि तहन हुनका अहाँ बड आदर करैत छियनि, आ जे केओ फटल पुरान पहिर कऽ आबैत छथि हुनका अहाँ आदर नहि करैत छियनि। ई बात कोन बातक दिस इंगित करैत अछि? नीक उपस्थिति देखबाक हेतु बा एहि बातक इशारा भऽ रहल अछि कि अहाँ वस्तुतः प्रार्थना करऽवला लोक नहि थिकहुँ हेँ। ई नहि कि जँ केओ एहि तरहक अवस्थामे छथि तऽ कमसँ कम जतेक अहाँसँ भऽ सकैक अहाँ हुनका लेल प्रार्थना करियौक आर हुनका व्यवहारिक रूपमे सहायता सेहो करियौक। इएह धनिक आदमीके काज छनि आ तहन अहाँक धन जे प्रभु अहाँके देने छथि चित्रार्थ भऽ जायत, अहाँक जिनगी सवारत भऽ जायत, अहाँक जिनगी अकारथ नहि जायत। अर्थात गरीब लोकक लेल कोनो झगड़ा आ झंझट करबाक जरूरत नहि, मुदा हुनका लेल तैयार रहियौक मोनसँ आ तनसँ आ धनसँ जे प्रभु अहाँके देने छथि। अर्थात जतेक अहाँ कऽ सकलहुँ हँ ततेक अहाँ करियौक, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे देखै छी लिखल गेल अछि कि मरियम जतेक कऽ सकैत छली ओतेक मरियम कैली। अर्थात जतेक हुनक सीमाना रहनि ओ अपन सीमाना धरि गेली आ तकरा बाद ओ नहि गेली, किएक तऽ तकरा बाद ओ नहि जा सकैत छली। सब गोटेके एकटा सीमाना छनि, सब गोटेके एकटा सीमानाके आधार छनि कि ओ अपन सीमाना पार नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ परमेश्वरक मालूम छनि कि अहाँक सामर्थ्य कतेक अछि। बहुत लोक कलीसियामे बहुत प्रकारक वस्त्र पहिर कऽ आबैत छथि। एहि बातसँ बड प्रसन्न होयबाक चाही कि प्रभु अहाँके कलीसियाके समृद्ध कऽ देने छथिन, मुदा मान लियौ एहि बीचमे केओ बड खराब वस्त्र पहिर कऽ आयल छथि तऽ अहाँके काज अछि हुनकासँ पुछबाक कि यौ अहाँ एतेक दुर्दशामे किएक पड़ल छी, की कारण अछि? तहन अहाँ हुनक व्यवस्थाके वस्तुतः दूर कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ किछु धनिक मनुख कलीसियामे एहि बातक देखैत छथि कि ताम झाम कतेक अछि। अर्थात आजुक युगमे मसीह कलीसियामे सेहो ताम झाम बहुत आबि गेल अछि। तहन ताम झाम आ झकझकौआ के देख कऽ हुनका दिस नहि, मुदा प्रभु के मनुखत्व में जे प्रभु यीशु मसीह अहाँके मनुखत्व दर्शेबाक विषयमे आज्ञा देने छथि तकरा ऊपर ध्यान दियौक आ तकरे ऊपर गप करियौ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक एक दृष्टान्तमे हमरा सब गोटेके सिखौने रहथि। हमरा लोकनि जानै छी लुका रचित सुसमाचार 16 अध्याय के 19 पद में एहि बातक ओ बतौने छथि। अब तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ। हमरा सभक पुनः दोसर दिन भेंट हैत, जेना भेंट होइत रहैत अछि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।